बड़ भूख लागल हँ। भूख तऽ हमरो लगल। अनसा आइ आइ कथी बनेल को? कथी बने तो साग रोटी बनेने छो। फेनो साग रोटी बनेल किया? हाँ। हे भगवान। ए मनसा हाँ। एने आउ त। मन पिता गेल साग। खाना लगबै छलियै। कथी लगबै छलियै? कथी बनेलियै कहू त? रोटी साग। रोटी साग? हाँ। सारी एक दिन के रहे तब ना, सब दिन रोटी साग रोटी साग, एक दिन के रहे तब सब दिन कथी है? भोर में साग भात। देखो छो भैया, ई साग खाइते खाइते केन सुखा के सट गेल ही के। तू अपने खो, हम नहीं खेबे, हम भूखले रहब, बुझले ना? सबसे बढ़िया अहाँ और सब बढ़िया नहीं कुत्ता ठीक, कम से कम पन्नी खा के तो रहे है। साग कहाँ नहीं निक लगे है। अरे जे तोरा पसंद हो से सब दिन हम खाओ हैं? तरकारी भात के नामे नहीं लेत रही कहियो। ना तोरा घर में नहीं चूरी हो, हम पैसा नहीं दै छु कमा के, बुझले ना? खाली सागे तोर तोर खो। तेना बड़का महाराज धीराज के बाल बच्चा के तेहने माँ सब दिना खैते। हाँ, खाओ आ साग रोटी। हे? धकैर लो। नहीं बोल, तो तू जो खोगा हम भूखले रह भाई जो। भूखले कला रहब, जाओ फूलो घर से मांग के आनू ग सब्जी। आ सब दिना जेबे मांगा तो ओहो कथी कहते? कुछो नहीं कहते, हम सब दिन साग दै छी से। हाँ। करे के जाय के मन नहीं त बार पैसा लगैने रह। तोरा से मुंह लगैले बेकार है, कैला कुछो कहे महारानी के, महारानी के हाथ में लग जाए हिसे। नहीं नहीं खैते, सब दिन एक दिन चटनी भात क के देबू, सब दिन आब चटनी होते घर में। साग नहीं कहाँ घोटाई है। सर कहाँ से चल आया अभी? कथी भेलै? हम नहीं खेबै। कहले नहीं खेबै? नहीं बढ़िया लगैया। ए आदमी के जुड़े नहीं चाइनीज खाना, अहाँ जुड़े है तो फूरे नहीं है। हैं? हम नहीं खेबै चाइनीज वाला। खेली कि नहीं खेली? खाना नहीं बनता, ये है खाए खाए पर खा ले ना। चल देखो रखो तो निक बनल है। ये मम्मी और हम नहीं खाब, जाओ। नहीं खाएब ना तो भूखे रह जाब, रह दो नहीं खाओ। खाना बन गेला? चल। कथी बनल ये? पास्ता। कथी बाप के मूरी पास्ता बनबै छै? सब दिन आदत हो तोरा। कमरे गांव समाज में रहै छै त चिन्ह कथी से भात रोटी नहीं बने है। चंग चंग चिंग चिंग। चिंग चिंग चांग जकान मारबो बांस लके एके बांस। कथी बनबै छै? कहियो चाउमीन बनबै, कहियो पास्ता बनबै। ई झूठ फूस के खाना के बहुते खर्चा करैया। चिंग चांग चुंग चुंग चांग चुंग चुंग चांग चुंग चांग। देखै छी ढिमकी? कथी? एकर आदत बिगड़ गेल है, केहन लगै हो खाइ में? बड़ बढ़िया लगी है। हाँ त आइ बहुते दिन पर एलै है ना, कहिया कते दिना के बाद एलै है, नया नया भेटलो तै पर एना है। आदत है पड़ गेल सबके, देखियो छोरी फेंकने है। हमरा नहीं बढ़िया लगे तैयो देल के काइला। फेंक दे, छोड़ दे। हम नहीं खेबै। चंग चुंग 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 चार चुर करी चा। चा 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 क कत निमन त अथी कैले अनलिए जे भैंसो के जे निमन जगह लभे त भैंस मनुख भ जाए, त ई औरत नहीं निमन होते। चंग चुंग चंग चुंग चंग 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 चुंग चंग चुंग करिए काम ने धंधा। तरकारी दियो ना। वा बनल को पास्ता पसर जो ना खो ना। पास्ता है। चंग चुंग चुंग कथी? चुंग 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 मारबो बतियम कपार झाड़ देबो। सब दिन खाली चुंग चुंग चंग चुंग खुआ खुआ के हमरा चमचुम बनेने है। कथी कही है? चुंग चुंग जी कथी? चुंग चुंग जी जी चुंग खैबै से क्यों? हम खैबै। चल चिंचा चिंची चंग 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 पास्ता चंग चंग चिदंग चुनान चो好吃米好这个家चंग चंग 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 चुनान चो। ए उ तरकारी मांगे गेलु कि ओकरा घर तरकारी बनावे गेलु? दूर हम किया न गेली, यहाँ के बहिन हवा सटनमी जत जा तत सट जाय ह। जाके देखी ना, देखी ना दम भाई जब नहीं खबो हम ओहिने सुत रहबो। जाय छी ना से जब फरक लगै छी। अपना रहे तो बनेनी त कोनो बात पर से बिन बिनाई लगे है बिरनी जा। रुक ना तोरा हम सब छोड़ब आदत इनका दिन रुक ना, अभी तो बर्दाश्त करी छी हम। कते दिन के बाद खाइ छी नून तेल वाला चीज। सुखली के छोड़ दै छी, अपन खुद साग रोटी। चंग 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 चंग। तरकारी मांगल लगिया ठूस लगली एही ला चुनांचो चुनांचो कथी बनेने छियै चंग चुन चा चंग चुन चा कथी कहली है अच्छा अच्छा खबै खेबै कथी कथी है पास्ता पास्ता चंग चंग पास्ता चंग के बड़े नीक लगली देख में कहां खा लै छी ये मगर यहाँ के भैया मगर पिताइत जब में आदमी चाइनीजे बन गेलै क्या नहीं ना अहाँ के साग से त नीक है। अहाँ बड़े नीक हबै अपने हाथे बनेलियै या चंग चा इहो गेलै इहो सटि गेलै दुनू गेलै दुनू ओनहिए रहि गेलै। देखी तऽ 2 घंटा भऽ गेलै जाइ छी अपने देखऽ जाइ छी आ कहूँ होती भाषण करैत तू ओहिए तक दुनू के कथी करऽ लगलै। ऐ की होइए की होइए बोलता खाइ छियै छै साग सब हरामी ओहि खाइ ला हमरा बैसा देलका जाइ छी बोलू तरकारी आना आइए बैठ के खाइ छी दुनू गिरी छै। चरण चा कथी भेला है कथी होतै हम परेशान भऽ गेल छियौ कथी कहियो कथी भेलौ से दिन रात हम अगर साग बनबी है अगर के जाइ छी तरकारी में क्या ना आ तोरा घर देखो बैठ के दुनू गिट्टी है खाइ है। ओहने दशा तऽ हमरो है भे भात रोटी खैला कहिया जुग बीत गेल एक दिन बनबै छी तऽ ओ नहि खाइया ओना कही चंग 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 चुंग चुंग कऽ कऽ कहियो पास्ता कहियो चाउमीन ई खुआ खिया के हमरा सबके बीमारी बनेने है। खाइ दे तू चल चल तू चुनांचो ये कथी कहियो चुनन भैया चुनन चो खेबो भैया चुनन चोर खाइ छै कथी कहियो तोरा घर में सब पागल हो। ए कहियो पास्ता खेबही सबके ओ चाइनीज सिखा सिखा कऽ सबके मुँह कान ओहने बनेतै चंग चुंग चंग चुंग। ये है बड़े नीक लगी तिनका खालू नहीं हम तू खो तू ठोस बुझले ना 4 दिन हमरा घर है आब तोरो ओहने अपने सन के बना देता तहु चुंग चुंग चांग चुंग कऽ पूरा मार्केट घूमैत रहिया। तोरा किनको लाज नहीं भेलु है लाज भेलु कि नहीं कहता ओए हम बैठा देले है आ दुनू निकल गेल है 3 घंटा से बैसल छी खाइ ले ओए खाली तरकारी होती भेल नहीं त ई चुनचा ए चुनचा चुप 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 तो चुप चुनचो चुनचो कुछो नहीं कही झगड़ा भ जेतौ। सुन ना हां तू अपना घर से साग रोटी ल के आ हां आ एकरा सबके भैंस जकाँ धऽ दही ओगार दही चंग चुंग चंग चुंग करैत रहतै एकटा घर में पागल सब है जहिना ई बजेतै ना सब गोरा दोहरबै बुझलै। चुनचा हमरा साग नहीं चुनचा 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 हट तारा ठीक बा हट पकड़ हट न हट हट न दै छै झाड़ि दो चल ए चंग चुंग खाइ छियै धरू धरू चंग ले लो हमरा वाला चल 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 चुनचा ए चुंग चंग चंग चुंग चुनचा चल चल बहुते बढ़िया बनेने छी।